या गा। हां। तो चटकी न नहीं कहां छै? तिलवार सार ला के लिए ससुर नहीं देने थे तिलवार बहिन। ससुर तो कोठा ना छोड़बो। नहीं छोड़बो। देखी तो चल। इतना दिन से कहां छलो? 1.5 साल से इंतजार करते करते। आ भगवान चोदाई सब कौन रे? रुका। हां हां बाबू बोलो की वो दोनों लफड़ा कौन पता नहीं इन ए बकरी ए तनटा बकरी घास खिला दे छै, सौंस गरा ठंडा नहीं लागे लागे छै। खो कहां जेबा रे? नलाज में मुरोद के बहन जेल से छूट गल छी बहन चो थोड़ी बात या हमरा से नहीं था। सार में तो मेला आ जाय छै, तोरा पता नहीं छौ तिल संक्रांति परब छै। बड़ा जे मुरोद के मेलो छियै ने। मेला जेतौ त हमहूँ जेबौ। ए बकरी उकरी नहीं खिलेबे घास। नहीं नहीं खिला जो। खिला न तो। अरे मान लिए हमरा से पूछ के बियाह नहीं करलक, लेकिन हमरा फर्ज बने छै परब न होला। तीनों भाई जो अब वहाँ बहन के जो संदेश पहुंचाया। ए उस सार के संदेश पहुंचाबे जेबे। तीनों भाई चल जो संदेश पहुंचाबे। वो कहीं आवे छै अपना संदेश पहुंचाबे। हमरा जो एक बहन देलिए, गाड़ी देलिए, बहन चोदवा के कते चीज दिए, संदेश नहीं हम पहुंचाबे ले। मैं कहीं होते नहीं छै। एकदा गेलो और ये कहलकै कि आबै छौ, कहलियै आबै छियौ। बहन चो कहियो फोनो नहीं करै छै खुद। कहलकै कि मुर्गा बना के रखले। गेलियै ने बहन चो साग रोटी खिलेलकै। मैनेज बन चुपचाप जेबा ओकरा संदेश पहुंचाया तीनों भाई। पहले बहन चो हम फोन करे छियौ, मुर्गा दारू बना के रखते त ए तो ओकरे फोन पहले मेला देख के आबा। पूछन की कहै छै फोन पर। हेलो हां जीजाजी प्रणाम। खुश रह खुश रह। आ करियो न आबै छियौ न तिलवार ई सब लेके दही सब। फेर तो सही हम जेबा की रह। नहीं हेलो हेलो अब कहै छियौ कथी ने ठंडी में हरान होबो। करियौन की मुर्गा और दारू बनवा के रखियो ते। बहिन चो न तन तनटा एतै ने पता 200 300 घटे लगेतै। बतबो बहिन चो एते दिन के बाद जेबै एते एते सामान लग सब दिन बहिन चो सामान दारू के सामने दारू के बात करै छै। लाज नहीं लगे सकते, जोर भर नहीं हो सकते। ए मेरा बात हेलो हेलो करके जल्दी जो या जी। हां सर जी। ओ बहिन तो कहलियन जेबा बहिन के नाने लुने तोरो बहिन के लेने आबा मंजूर छो ने? ओ बहिन तो तमे आबी जो तो घर जो घर जो घर जो तो बहिन के तैयार रखियो कनटा मतलब नहीं छै यहाँ कोई। कथि तैयार रखबे वहां कथि जेते न जेते वहां। और बहिन तो तोहर बहिन नै हमर बहिन यानी कि तो अपन छोटकियो बहिन दे दे ओकरे दा हमर करियो बहिन। हां साथ में रहते तोरो बहिन साथ में रहते अच्छा लगते हमरा। ओ बहिन टिल्ला या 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 मुर्गा बना के भेज दियो लेकिन साथ में सब लेबे तुम दही सब लेबे तुम कहां दही हमरा भैंस हो जो दही जो खट्टा लगलो बहिन उतरो त देखी लिया हमें दही के तबे त घुराइए जल्दी निकालना। ए बैग ले बाबू पैक सब कुछ आराम कथि लेना ये में ले लेलियन दही ठीक त न। ए एकरा बड़ा ओए में छन चूड़ा तिलवा सब हम दे। अरे बंज भारी लगे जाए भैया ला एकरा जल्दी जो जल्दी जो आइए चलिए जल्दी जो वहां करो जानन छ आदत तो खराब है जल्दी चलिए। एगो भैंसे लग चली जियन वही पर बुल्लो ना बुल्ले जो भैंस लगना करियन की तिलवा ले हम रख गाड़ी उड़ी नहीं लेबा गाड़ी वहां से नहीं निकालबा सीधा जो भैंस लगते इसको निकाल जो भैया ए ए बिना बोल हम आबै छियो खेत से। इने जाति ने जीजाजी छोटकी बहन के नंबर ला लो भोर रात बतिएबे दोनों टा मिली के चुमा चाटी की बोले बाबू गेले उन्ने गाड़ी लेला बहुत ए हमरा से नहीं जता बाड़ी एते बहन एते डाइनी महंगा महंगा कपड़ा पहिन के कपार बला बेइज्जती नहीं तोमर। ए हो ए हो यन सर जल्दी गाड़ी ले बुलवा के भेज कर दे। हां हमरा से पता नहीं आ छोड़ा दे गाड़ियों तारी न कोनो इलो छै कल के गाड़ियों नहीं लगा। ए कथि सब बहिन चो की हो रे ओकरा पर टोके के बहिन चो जर्सी सुगर के दही छै। जर्सी सुगर के दही हां बहिनी का तीन टाइम जहां अगर नजर लगला तो खट्टा भेला सुगर के दही। बुलेट रहे हां गाड़ी लग लगे जो बुढ़वा कहे चली गेलो बहिन। हां वही केकरो गाड़ी यहां ले लेबो हम ना लेकिन चले गाड़ी। ओ यार हमरा भारी के पहले ला देख चकर छै पहले देख ले। मैं बैठबो ना दूर तक अच्छा ठीक ए रुको पहले ना ये तीन टा केना बुझल हां चल जेबै, हम चल जेबै। हमे चलेबो तब न बैठ। नीचे की चलबै छी? हमरा छै ने ऊपर लकी चलबै ले, हम नीचे चलेबो। पहले सही काम रखिए, तोरा दोनों साइकिल पर बैठी गेल। हमे बैठल कहाँ दही उन्ने घुसान दो कने। ए पीछे उठबो नहीं देने, हाय उठबो छै। जल्दी चलो, मुर्गो दारू बना के रखो। दारू ने बना के रखने, ओ बना के रखने छै। हमे बैठबै, हमे बैठम नहीं। आगू में बैठ, आगू में। हमे चलेबै। नहीं बैठ। हमे चलेबै। हमे कम बैठबै। तो बड़ो छै, तो कैसे बैठबै? मुर्गा खाइबो हम, बेसी खैबो बुलल। तोरा दारू पिला दू हम अपन हिस्सा। हम बेसी मुर्गा खैबो, देखियौ ने। चले चले चल। तोरा ए अब कहन दिन पहले हमरा साइकिल नहीं चलबै ले। पापा का बोलला कोदा के हमरा नहीं, हम कहें रही हमें चलेबै। उड़ा जल्दी, लड़ी ले पहले दोनों टांगे। हम तो दहिए खा के साथ तो हमरा सब चीज दहियो उल्टे। ये सब कुतरा दही खा ना। की लग जेबै और मेरा भूख यहाँ से मारे सब मुर्गियों और उल्टे के। सब दही उल्टा कोन चीज लग जेबै और बहुत की लग जेबै। वैसो भी बहन के घरों में चूल्हा काबा छ। चलो अपने सब यहाँ छोड़ के अपने बहन के अपने बप्पा की साइकिल नहीं है, पैसा साइकिल दे। जोर लेकिन जोर से लागले। किलो खदियो ना दहियो तही सब उल्टिए गेलो, मुर्गियो चोरा रही है। एक टोटो आवे छै ओकरे पर चल बैठी त कमे दूर न बचल। हां एकरे ए रुको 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 रुक रुक, हमरा पहले बैठो। उना खसक रे, उना खसक। ए ए अपने टोटो चलेबो। चल। ए हमरा आबै चलबै, हट हट हट, हम चलेबै। छोड़ ना। अरे बहन चोद ए कुटुम का नहीं लिए, कुटुम का। ए रुको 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 रुको, ए घर से, घर से उतर रे सारा। हे बहन कने लिए, बहन चोद कने लिए। दहियो चूरा खा ले तो बनत निकाल पहले। अरे चल जल्दी हट पड़। दिन बेल छै बहन छै। भाई अथी लड़का के पप्पा छ न। एबा के बुढ़वा तोरा से के ओ, मिलतै। बुढ़वा अरे की जीजाजी करतै? बहन से गल्ला मिलबे, गल्ला। बस जहाँ ते गल्ला मिले लगे। चल चुपचाप जाओ जा छै। की लो की बोलो रे? की लो? लेटरिन लग चल लगो बाथरूम बने। ए बाथरूम ने जा, बाथरूम में वह कम होय छै। कौन सा ए कौन छोट ओहो मरी जेतौ। यो की पता यो जीजे चिकन जा रहल छै। संदेश जे भेजा छै पता जाय तो। सब उल्टा उल्टा दही चूरा सब है। प्रणाम बाबू। ए हट। बुढ़वा से चल जीजाजी बहन से पहले मिलबे। हां चले घर। ई यार भ्रष्ट भऽ गेलै कर। रे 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 जा चल। प्रणाम करै छी। खुश रहो। हुनका अंदर चला जाइ छै, चल। एबै ने। जीजाजी कनल छियै? ए जियाजी की नाम छियौ? मोनू। बैठियो बैठियो। हां बैठिए। रे मनीष। हां ए कुटुम मरे पानी तानी दही कुटुम के दुल्हन के गई चाहता है बनीते। मनीष पेटू। ए पेटू यहाँ यहाँ। पेटू पानी दही कुटुम मरायल छौ, पानी दही वहाँ। हम आबै छी भौजी कल चाय बनबै। हां कह दुल्हन के चाय बनबै। बहिनो अच्छा बाबूजी, हम महुआ नहीं मिले छै। बाबूजी जीजाजी सबके बोलाबो न, मने त अंदर चले जाउ छै। जीजाजी के रे पेटू मोनू के भेज दिए, मोनू के बड़का भैया के भेज दे तो। प्रणाम। आप के लिए सार सर। सार सब एलो कंटा है एकर और हमरा जे कलर मुर्गा दारू उ की ले। लमन सने सर धा दे छी। बहिन रे बाबू मारबो कर तुम देख भेजे ले कोई। दोहन उ जे मोनू सनेस कहाँ लागल छै? ए धान लगल छियै चुरा कर। बहन चल ये कर चुरा। ई मतलब कने कने एकरा कार्बन बनाना बढ़लो जेतै, जैसे कुटबो तब बढ़तै। अच्छा मोनू तो तो कुटुम मर कला चुरा नहीं यार कुटबे धाने के चुरा कुटबे। आरती ए बाहर बाहर आल सुन। ननद के ले नहीं है छोटकी। बहन चो सब इन बड़का काम कर कर। अभी लगैया हो। गोर लागै छी। एक साल से इंतजार करै छलियै। एकदम कोई कोई कथी कनै छी? कथी कनै छी? तिलवा सब लए कऽ छोकरिया। ए चूड़ा दिलो कतेन सामान लए के लो छियो, दही चूड़ा तिलवा भरी गेलै घर पूरा। इतना दिन से कहाँ छलो 1.5 साल से इंतजार करते करते भोर खा गेलिए। भैया गा हां तो चटकी न नहीं कहाँ छै? चला नहीं का सब नाश्ता करे चलो। ना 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 एक अंदर ना नाश्ता करे। चलो नहीं पहले अंदर चलो नहीं। अंदर अंदर ओ चल ना बहन चल ना चला नाश्ता मुर्गा are बना के रखने छै चलो। मेरा बचपन में चार जो मिले हम। आओ आओ अरे तोरा बहिन के मिला दीदी का बोला मुर्गा भात खाइबे बहिन चोद। सुन रहा है निकल निकल कथि ले मारा छ ए मारे बहिन के आ पता को ना छोड़बो नहीं छोड़बो। बेटी चोद चल ए छोड़ छोड़ या तो की करने मारला मार एकरा। बेटी चोद चल ए सार उठ। हां हां मारे किया तो हमरा तिलवार सार लाय के लिए ससुर ने देने थे तिलवार बहिन ससुर वहां तिलवार। ए रुको यार कथि मार दी तोरा हमरा नसीब फूट जन्म छोड़ दे छोड़ दे कुटुम छोड़ दे छोड़ दे अरे बड़ा छोड़ दे छोड़ दे छोड़ दे तो आवा हम ना छोड़ मार दे मार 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 हमरा भाई के खाना मारा था फूट हमरा शादी में। हां बहिन चोद तो जब जब आबे छै। दाबी दिया मार दे गए जान गए। ए ना ए केना मारे छ केना मारे छ भाग चल चल छोड़ दे छोड़ दे छोड़ दे रे ओए छोड़ दे छोड़ दे भाग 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 मारबो रास्ते भाग प्लास्टिक के तोड़ देबो।